भरि भरिके देन। तेँ हमरा आत्मविश्वास अहाँ पर। दैहिक, दैविक, भौतिक तीनूके इलाज होइ छै। हमरा लगमे तीनू चीजके होइ छै। देहमे जे शरीरके अन्दरमे जे दुःख छै, जैसे मानि लिअ कैंसर भऽ गेलै, टी बी भऽ गेलै, एड्स भऽ गेलै, बड़ा ला इलाज बीमारीके इलाज होइ छै एहि जगहपर। आ जैसे पुत्रके संतान सुख नहि छै, तकरो संतान सुखके प्राप्ति होइ छै। आ फीस एहिठाम केना की छै? फीस किछु नहि होइ छै, अपन श्रद्धा। श्रद्धा अपन। खेनाइ फ्री छै, रहोके फ्री छै। आब चलै केना छै तऽ अहाँके इच्छा जगलै तऽ सब अहाँ अपन जे श्रद्धालु एक पैघ जे अहाँ जूना अखाड़ाके एक पार्ट छै। हम उपस्थित छी गुरु शांति धाम आश्रम बेनीपुर दरभंगामे। एहिठाम जे महात्मा जीके कहनाम छथि कि एहिठाम दैहिक, दैविक, भौतिक तीनू प्रकारके तापके नाश होइ छै आ तीनू प्रकारके समस्याके लऽ कऽ दूर दूरसँ एहिठाम लोक अबै छथि भक्तजन। अहाँ देख सकै छी आश्रम नेपालसँ या दूर दूरसँ एहिठाम जे है से अपन अपन समस्या लऽ कऽ अबै छथि आ एहिठाम जे है से ओकर समाधान होइ छै। आउ अगाड़ी आओर विस्तारसँ देखा रहल छी। आइ आश्रमके बारेमे विस्तारसँ, आइ बाबोके बारेमे विस्तारसँ बतायब आ ताहिके लेल एहि वीडियोके सङ्ग बनल। जी हाँ, ई गुरु शांति धाम आश्रम बेनीपुरमे अइ आ ई बेनीपुर स्थान अइ सकरीसँ 15 किलोमीटरके दूरीपर आ जँ दरभंगासँ जाय चाहै छी रोड मार्गसँ तऽ ओहिठामसँ 25 किलोमीटरके दूरीपर पूरबके तरफ अइ। एहिठाम विभिन्न प्रकारके समस्या लऽ कऽ आ देख सकै छियै अहू युगमे एकटा कुटी जकाँ आश्रम जकाँ बनल छै। एहिठाम दुनू तरफ मन्दिर अइ सेहो अहाँके देखायब। विभिन्न प्रकारके समस्या लऽ कऽ दूर दूरसँ अबै छथि जिनका जे समस्या अइ दैहिक, दैविक तीनू प्रकारके यानि हर प्रकारके समस्याके समाधान होइ छै। एहिठाम जे महात्मा जी छथि ओ जूना अखाड़ासँ, इनका जूना अखाड़ाके एकटा अङ्ग ई आश्रमके बतबै छथि। आ जूना अखाड़ा जनिते हैब जे सब धर्म कर्मसँ जुड़ल हैब या कनिको अपना सनातन धर्म प्रति जागृति हैत या जानकारी रखैत हैब तब वास्तवमे एहि शान्ति आश्रममे आबि कऽ शान्ति महसूस होइए आ विभिन्न प्रकारके समस्या लऽ कऽ अबै छथि। आ अधिकांश हमरा एहिठाम लागल कि जे मानसिक रूपसँ विक्षिप्त जे नवयुवक सब छथि नशाके लेल हमरा साथमे जे आयल अइ ओ नेपालसँ अइ आ हुनको इएह बात अइ कि जे नवयुवकके आ विशेष नशा कऽ रहल छथि तऽ हुनका नशा छोड़ाबऽके लेल आ ओकर मानसिक स्थिति एक तरहसँ कही ओना तऽ सबकिछु ठीक ठाक अइ, बातचीत सब बढ़िआँसँ करैए, मुदा कहलमे कही तऽ नहि रहि रहल अइ। माय बापके एकलौता पुत्र छथि तऽ हुनके देखाबऽके लेल एहिठाम आयल छलाह। एहि प्रकारसँ बहुत जे अइ से व्यक्ति एहिठाम छथि जकरा राखल गेल छै। एहिठाम रहनाइ फ्री अइ जे बतौलनि आ खेनाइ फ्री अइ। एना अहाँके श्रद्धा जे दिअ। आउ अगाड़ी हम देखा रहल छी कि आश्रममे केना सुतिकऽ जे हइ से रहि रहल अइ आ ओहिमे किछु मानसिक रूपसँ विक्षिप्त सेहो छथि तऽ हम पुछली तऽ किछु तऽ बतौलनि, लेकिन बादमे ओ कैमरा देखि कऽ जे हइ से भड़कि गेला। तऽ आउ अगाड़ी दिखा रहल छी। किए अहाँके ठीक भऽ गेलै तऽ लोकके कहबै तऽ आओर बढ़िआँ बात हइ ने, लोक औतै ओकरो ठीक हेतै। की अहाँके समस्या रहै? हैं भऽ जाए बहुत समस्या। आ चलू अहाँके जे हइ से नहि कहब, दोसरे भाइसँ पूछि लै छी। भाइ उठू तऽ कनि, अहाँके की समस्या छलैए? ई हटा दियौ जाली। नींद हुअमे दिक्कत रहै। कतऽ भेलै मकान? ई वीडियो आओर किला बनबै छै। अहाँ बाजू, कते भेलै मकान? किला ओहिके। अहाँ तऽ देखलियै पहिले तऽ बतौलनि कि जे नीन्द आबऽमे समस्या छल, लेकिन जेनाहिए मोबाइल देखलकै वीडियो लैत तऽ भड़कि गेला आ एहिके बाद हम छोड़ि देलियनि। आ किछु जे हमरा साथमे छल आश्रमके एगो महानुभाव, ओ ओकर कहनाम छलै कि जे महात्मा जीके कहनाम छै कि ई सबमे बात नहि करू, वीडियो नहि लिअ, तऽ हम छोड़ि देलियै। आगाँ देख लियौ कि एहिठाम महिला सब सेहो छथि अपन अपन समस्या लऽ कऽ देख लियौ। आ एहिठाम निवास जकरा सबके आवश्यकता पड़ै छै ओकरा राखल जाइ छै, चाहे नवयुवक हुए चाहे महिला हुए। आ निसन्तानके सन्तान होइ छै या जे मानसिक रूपसँ विभिन्न प्रकारके समस्या जे बतेबे केलखिन अगाड़ी सुनबे केलियै अहाँ। अगाड़ी आओर जे हइ से हम किछु बता देब। आ ई देखियौ गौशाला सेहो छै एहिठाम, गाय आ पूरा देशी नस्लके गाय, जर्सी उर्सी एहिठाम नहि राखल जाइ छै, पूरा देशी नस्ल। जेनाकि आओर आओर गौशाला अन्य राज्यमे, अपना शायद एम्हर तऽ ई मात्रे जे आश्रममे देख रहल छी। देखियौ गाय सब राखल गेल यऽ सब देशी नस्लके। ओना आन आन राज्यमे ई विस्तारसँ जे लाखो लाखो गाय रहैए। तऽ ई आश्रम अइ, अहाँ देख सकै छी अहू तरफ मन्दिर अइ आ ओहो तरफ मन्दिर अइ। आ ई जे प्रमुख महात्मा जी छथि, ई जे अहाँके सामनेमे तस्वीर अइ, हिनकोसँ बात भेल, लेकिन एकर कहनाम रहै कि जे एखन हम अहाँके तस्वीर नहि दऽ सकै छी, ओहि स्थितिमे नहि छी, तऽ अहाँ फोटो नहि लिअ। आ ई फोटो हम हुनके वेबसाइटसँ लेने छी, अहूँ खोजि सकै छी ओम शान्ति धाम बेनीपुरसँ। 5 दिनमे फुलपराससँ 4 गो यादव घर पर के दए तेँ हमरा आत्मविश्वास अहाँ पर। नहि नहि, सब गुरु कृपा छै। हँ, ई जीवछके हँ फोटो हमरा देखने छलहुँ, फट से नहि याद आबि गेल जीवछ। हँ, जीवछ एहिठाम रहल छै ने कए बेर। हँ हँ, जीवछ तऽ रहल अछि। हँ हँ, अगिलो बेर अहाँ कहने रहियै जे आयल रह, रहलो नहि, प्रसाद लेलको चलि गेलो, घर नहि पहुँचल। हम कहलियै नहि, एना कए कऽ कहलियै 1 सप्ताहमे घर पहुँच जेतौ, हमरा प्रमाण यऽ। ई तऽ रहलै, एकरा खाना उना खिलेली गेल। जीवछ रहू, नहि रुकल। बहुत हम प्रयास करियै कि बच्चाके रुकि जाइए, नहि रुकल। तऽ हम कहलियै तब ई चलि गेल, तऽ कहलक हम घर जाइ छी। हमरा कहलक घर जाइ छी, चलू। आब एखन की पोज की बात? एखन एकरा दिवालीसँ 2 दिन पहिने निकलि गेलै, तऽ उएह हम अहाँ लग एलियै जे अगिला बेर तऽ हमरा दुःख अहाँ दूर कए देने रहियै। दिवालीसँ पहिले निकलि? हँ, 2 दिन पहिने, 24के दिवाली रहै, 22 को निकललै। तैँ हम फोटो आधार दुनू अहाँ लग नेने। आधारके जरूरत नहि पड़तै हमरा फोटोके। बैठू, हमरा फोटोके आवश्यकता छै, आधारके आवश्यकता नहि छै। जँ कोइ खो गेल है, फोटो नहि होय तब? तकर की कहै छै, कोनो उपाय हमरा पास नहि छै। हमहूँ सब प्रार्थने करै छियै भगवानके आगूमे। हमसब महात्मा भऽ करके हुनके आराधना करै छी, हे भगवान, हमरा लग ई अमुक आयल हन, एकर कनि निवारण अहाँ करियौ। हमसब हुनके कहै छी आओर ईश्वर पूरा करै छथिन। तब लोक आबै छै एते, नहि तऽ लोक नहि एतै। करै बात छथिन। हँ, तऽ आब रहलै सवाल जे की कहै छै, कोन कोन चीज केना समस्याके समाधान होइ छै, 1 मिनट आओर कनि कहि दियौ। हमरा कहैके मतलब छै, दैहिक, दैविक, भौतिक तीनूके इलाज होइ छै। ओ दैहिक दुख हो गेल, भौतिक हो गेल। कनि अथीसँ कहि दियौ। दैविक, दैविक वाला जे होइ छै कोनो बात देवी के प्रकोप, तकरा दैहिक दुख मतलब जे दुख बड़ बीमारी, कोनो इलाज, बीमारी के भी इलाज होइ छै, कैंसर, टीबी, एड्स। जेना जे भूत सुगर। पिचास वाला भेलै, ओहो सबके? हँ, ओ आब बतेलहुँ ने, दैविक। दैविक हँ, भेलै। दैविक प्रकोप को भी होइ। दैहिक। दैहिक मे ई बीमारी सब भेलै। भौतिक सुख शान्ति, जकरा मानि लियौ ग्रह नक्षत्र घेरने छै, पाइ कमाइ छै, ओकरा कोनो मतलब ओहिमे ज्योतिषो के हिसाब से निदान एहिठाम होइ छै? हँ, उन्नति नहि होइ छै। नहि बुझलियै, तऽ ज्योतिषो के हिसाब से कुछ काम होइ छै एहिठाम? सब रङ्गके, मतलब कि हमरा लगमे तीनू चीजके होइ छै। दैविक भऽ गेलै, देही, दैविक, दैहिक, मतलब देहमे जे शरीरके अन्दरमे जे दुख छै, जैसे मानि लिअ कैंसर भऽ गेलै, टीबी भऽ गेलै, एड्स भऽ गेलै, बड़ा ला इलाज, बीमारीके इलाज होइ छै एहि जगहपर। आ जैसे पुत्रके संतान सुख नहि छै, तकरो संतान सुखके प्राप्ति होइ छै। आ फीस एहिठाम केना की छै? फीस किछु नहि होइ छै। अपन श्रद्धा। श्रद्धा भक्ति, श्रद्धा। अपना इच्छा भेल, श्रद्धा भक्ति से देलहुँ। हर हो के फ्री छै। आब चले केना छै, तऽ अहाँके इच्छा जगलै तऽ सब अहाँ अपन जे श्रद्धालु एक पैघ के जे अहाँ चढ़ेलियै ठीक छै, नहि चढ़ेलियै तऽ कहलो नहि जायत कि अहाँ 5000, लाख, 10,000, ई सब किछु नहि। जूना अखाड़ाके एक पाठ छै। जूना अखाड़ा के? हँ, हमसब सन्यासी, नागा सन्यासी छी। गुरु महाराज महामंडलेश्वर छथिन। ओ तऽ ई मतलब बाल ब्रह्मचारी छथि? सब बाल ब्रह्मचारी छै। अहाँ? सब बाल ब्रह्मचारी छै। सब आओर महात्मा अहाँके छथिन दोसर पूजा पाठमे, ओहो सब सब छथिन महा अथी बाल ब्रह्मचारी छै, सन्यासी नागा। ओ नागा सन्यासी मे जूना अखाड़ा के मतलब एगो अंग भेलै। हँ। अपन नाम कहि दियौ। हमर नाम ब्रह्मचारी दिव्यानंद भारती नागा बाबा। आ जे बड़का महात्मा छथि? हुनकर नाम नहि लेल जेतै। अच्छा, ठीक छै। हँ, तऽ अहाँ देखली कि जे हिनकर कहनाम कि बड़का महात्माके ई नाम नहि लऽ रहल छथि, हिनकर गुरु महाराज छथि। तऽ ओना एकर वेबसाइट छै, अहाँ वेबसाइटपर जा कऽ फोटो या नाम सब किछु ढूँढि सकै छी, मोबाइल नंबर सेहो पता कऽ सकै छी, सब किछु देल गेलै। गुरु आश्रम धामके नामसँ अहाँ सर्च करबै तऽ अहाँके मिल जायत। ओना मैथिलीमे हमरासँ ओहो महात्मा बात केलखिन, लेकिन तस्वीर लैसँ तत्काल मना कऽ देलखिन। आ ओ महात्मा छथि जकर तस्वीर हम देखा रहल छी, आ ई हम वेबसाइटसँ तस्वीर लेने छी। ओना प्रत्यक्ष रूपसँ तत्काल कहलनि कि जे दोसर बेर आयब तऽ बात ओना केलखिन मैथिलीमे, बढ़िआँ लागल, लेकिन दोसर बेर आयब तऽ हम अहाँके तस्वीर देब। आ एहिठाम ओना तऽ अबिते रहैए श्रद्धालु, आ आसिनमे एक बेर यज्ञ होइए, विशाल होइए, तऽ अबैत रहू एनाहिए, तऽ दोसर बेर आओर तस्वीरो दऽ देब। हमर उद्देश्य प्रचार करऽके नहि, जनताके सेवा करऽके हुनकर कहनाम रहै। एहि प्रकारके वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहै छी। एखनके लेल बस एतबे। आ अपने सबसे कहऽ चाहब कि वीडियोके अगाड़ी तक शेयर करू, जे आओर जे जरूरतमंद अइ ओकरा तक ई वीडियो पहुँचे आ उनको जँ जँ किछु इलाज करबाक हेतै या समस्याके समाधान करबाक हेतै एहिठाम पहुँचथिन। ई अपना मिथिलाके बात अइ आ मैथिलीमे बजै छथि सबकिछु। तऽ एखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।